में गर्मी छुट्टी भऽ गेलै। नाम ना स्कूल में गर्मी छुट्टी भऽ गेलै। आब तऽ स्कूल नहि जेबै। बाप रे बाप, बड मजा एतै। आब तऽ घूम घूमबै फिरबै। ओए आले टोली में आब तऽ या आम गाछ लग लबै, या आम गाछ लग लबै आ घूम आम केबै। नाम ना एतै एगो झूला बना लेबै आ झूला पर झूलत लेबै। ओए ओए, गर्मी छुट्टी भऽ गेलै। नाम नाम, आब तऽ गर्मी छुट्टी भऽ गेलै। नाम नाम, आब तऽ हम पढ़ै ला नहि, आब तऽ खूब ऐश मौज करबै। जाइ जाइ झूला झूलबै, खूब ऐश मौज करबै। आब तऽ पढ़ै लए हमरा के नहि जेबै, हम एक महीना ऐश मौज करबै। नाम नाम, गर्मी छुट्टी भऽ गेलै। नाम नाम, आब तऽ नहि जेबै, आब तऽ खूब ऐश मौज करबै। नाम नाम नाम। ए, झूलालाल। ओले झूला। झूला झूलै छी। ओले बड मजा आबै है। ए, ए, एगो बात कहियो, आब तऽ स्कूल में गर्मी छुट्टी भऽ गेलै। हाँ। अब एक महीना तक पढ़ेब के कोनो झंझट नहीं। कोनो नहि, ऐश मौज करबै। बड मजा आइते, बाप रे बाप। नाम नाम। ओए, हे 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 हे। रे बौआ, तोरा एहि दुआरे बजेलियौ जे चल ने हमरा बथानी पर, देखी भैंसी छै, गाय छै, तऽ ओकरा देख रेख करै दुआरे तऽ बजेलियौ। बौआ रे, एना बात छै कि जे गर्मीके छुट्टी भेलै हन, बुझली? स्कूल में तऽ गर्मी छुट्टी भेबे। हँ, तऽ देखै छियै हमर भैंसी भेलै, हेबे गाय भेलै, तऽ कनि तू देख रेख करिहेँ, सानी पानी लगैहेँ आ हम कनि कुछ दिनके लेल नैहरा जाइ छियै। झुनो लाल जेतै? गे मे, गे मे, अरे हमर बेटा केना नहि जेतै? ओकर नानी तते हमर माय कहलकै, गे लालमुनिया गे, हमरा नातिके लऽ कऽ अइहेँ। तऽ बौआ रे, कहलियौ कि जे नीकसँ सानी आर लगा दिहेँ। देखै छी भैंसी छै, गाय छै, गाभिन छै, कनियो खायके टूटी हेतै तऽ दिक्कत हेतै ने। आ बाबू रे, कहलियौ कि जे पाइ लेबही ने से तोरा हम नैहरा से अयबो आ तोरा देबो। आ एक काम छै, एहन हेतै ने तऽ जेहन अपना बेटा लए कपड़ा किनै छै तऽ तोरो लए हम कपड़ा आर खरीद देबो, बुझलिही? आ कहलियौ 25 दिनके गर्मी छुट्टी छै, तऽ हेतै तऽ हम 10 दिन लगबे करतै ने। ठीक। ठीक छै, हम जाइयो बाबू? हाँ। ठीक छै गे माय, गे माय, हम जाइ छियै जल्दी जल्दी तैयारी भऽ कऽ। आ हे, कहलियै कि जे तऽ अपना अङ्गना नहि जइहे, हेतै ने तऽ हमरा किचनमे सभटा छै, जे बनतै से बना लिहऽ, खा लिहऽ। ठीक छै, हम जाइ छियै बाबू। गे माय गे, लड़का तऽ बड़ नीक छै, हमरा गाय मालके देखतै आ घरो दुआरके देखतै। आब जाइ छी, गर्मी छुट्टी छै, 10 दिना नैहरामे लऽ कऽ घुमि फिर कऽ आ तब एबै। फेर छौड़ाके इसकुल खुलतै तऽ थोड़े हेतै हमरा नैहरा जैने। ठीक से जाइ छियै बौआ। ई हमर छौरा कहाँ गेल से नहि जान। कहियो हमरा खा कऽ ही चैन लेतै, खा कऽ चैन लेत हमरा। ई बजर खसुआ कहलकै, माय गे गे, स्कूल में 25 दिन के गर्मी छुट्टी भेलै। हम कहलियै ठीक है। तऽ कहलकै, हाँ, गर्मी छुट्टी में हमरा तू नानी गाँव घुमा दीहे। हम कहलियै ओहो में ठीक है, गर्मी छुट्टी है, चलिहे, 10 दिन रहब, आम ताम खइहे, देह में बुद्धा हेतौ। आ से कतऽ गायब है भोरे से से नहि जान। हम बनि ठनि कऽ सजि सवरि कऽ तैयार छी नैहर जाय ला, आइ छोड़बा कतहु नजर नहि अबै है, कतहु नजर नहि अबै है के आँय। आ ऊपरसँ हम 1200 के मेकअप लगौने छी आ रौद तेहन है, अगर कनिको हमरा मुँह पर पड़लै तऽ सब मेकअप धोखरि कऽ नीचा चलि जेतै, नीचा चलि जेतै। अकाल पड़ल है, एहन कहूँ रौदी भेल ग, जमीन जथा सब सबटा सुखि सुखि कऽ खेती बाड़ी फटै है। अकाल पड़ल है, पानिओ जे बरसतै तऽ नहि होइतै, पानिओ नहि बरसै है के। ताहि दुआरे माय गे माय, मुँह पर जे हमरा रौद लागत तऽ मेकअप सुखि जायत। झाँप दे, झाँप दे। 12। जल्दी झूला। 19। हाँ, और झूला। 20। हाँ, और झूला। भऽ गेल 20 बेर। ले चला, एक बेर मंगनी चंगनी ले। मंगनी, एक बेर। हाँ। मंगनी चंगनी तोला झुला देबो, मंगनी अच्छा, चंगनी। ठीक छै। हाँ, ए भऽ गेलै, भऽ गेलै। आब तू झूल, आब तू झूल। बैठ बैठ, आब तोला झुला दै छियौ। बड मजा आबै नहि ले झुला लाल? मजा दू खूब आबै छै। हाँ, बैठ, नीक छै, पकड़ ले, झुलैयौ। हाँ। हाँ, ले, एक, दू, तीन, चारि, पाँच। बड मन लागल ने? ए, बड खूब लागल। छः, जान छौड़ा। सात। गे दाय, गे दाय। आठ। देखिए चकठवा के रे झूना लाल। अले तेरी माइया गे। हो ने, चल चल। रे छौड़ा, तोरा हम कते खोजलियै हन। ओना का खेती बाड़ी में ओहि चौरी सबमे सब गेलियै रहे खोजै लए। अरे तोरा जे छै कते नानी गाँव, नानी गाँव लए जे छै से अनुरोध करै छलही। से तऽ आँय? सहिए आब जे ने। छै से गर्मी के छुट्टी भेलै हन तऽ आब नानी गाँव कहियो चलै लए तऽ तू एतऽ छी घुमैत। ई झूला झूलै छै ने। मैया गे मैया, तऽ नानी गाँव नहि जेबही? जेबै ने। एक भोर से हम तैयार भेल छी जे तखने बोलै छी जे कखन जायब कखन जायब। सबटा जे छै से देखते चूड़ा मशीन पर से आनलियै हन जे नानी लए लऽ जेबै। कनि जे छै से अथी सब बनेलियै हन आ खीर बना कऽ रखने छियै, लऽ कऽ जेबै। सब चीज बनि गेलै? सब बनि गेलै। हँ, झूलालाल जेतै नानी गाँव। हँ बौआ, हँ नानी चुना, गाँव हमहूँ जेतै। जेबै नानी गाँव। अले तली में मामी सबसे खूब खेलबै। बौआ, तऽ जाइ छै नानी अहाँ जे गाँव। झूला झूलै छियै से देखै छियै सब बाल बच्चा के जे गर्मी छुट्टी में लोक नानी गाँव जाइ छै, मौसी गाँव जाइ छै, जतऽ मन होल ततऽ लोक घूमै लए जाइ छै। तऽ अहाँ ई झूला छै, अहाँ नहि गेलहुँ नानी गाँव? झूल जाओ, की कहै छी, हम कतऽ से जायब? क्या बोल, मैं के कहबो कलिए, मैं गए नानी गाँव घुमा देना हमला, नानी गाँव घुमा देना। अच्छा, मैं हमला जवाबे नहीं कुछ देलके, तो हम कतऽ जइए? ओ अहाँके माय नहि जवाब देलक, लेकिन हम तऽ लऽ कऽ जाइ छै रे, चल। खाय ले हमरो चिंता नहीं, कन कोनो कोनो बात के चिंता नहीं। अले गर्मी छुट्टी है ना, 25 दिन का है गर्मी छुट्टी, एक नहीं एक दिन तो हम अपनो भाग जेबै नानी गाँव। ओ रे चल रे, कखन कपड़ा उपड़ा पहनमे देखी, आइ 3 बजे के छै बस दरभंगा से। आ 3 तोरा बजे छै ने? हाँ, अरे तऽ तोरा ले जे छै गाड़ी घोड़ा रुकल रहतै, जे झूना लाल आबै छै तऽ हमे रुकल रहबै कि गाड़ी अपना समय से चलै अपने छै? समय से जाइ छै। चल चल जल्दी। अपने बाप, ई तऽ हमरा चकटवा लेट कऽ देलक। ओतेक जे छै से कहै छलहुँ कि जे एक भोर जल्दी निकल। रे छोड़बा चुना लाल। जा बहिन। दाय के दाय, बहिन यै। हाँ, ये बहिन। माय गे, कते नीक लगै ये है गे, बहिन। कते दिन के बाद मिललियै ये बहिन। ये बहिन गे, माय गे माय, कते लै तऽ लै, नहि तनी हम गला मिलै छै। कोई माय गे माय, दूर जा ये। अहाँ कोनो दियोर लागब जे हम अहाँ जरा गला मिलू? ए जाउ तऽ लागब, की हेतै? जाउ। हमरा मोन होइया मिलै के। देखियौ ये ये बहिन। बहिन, हिनकर ए ले, कनी मिल लिया ले, कनी। अरे चाची लगथु रे। चाची लगबै हम। चाची लगथु। चाची लगतै तऽ नहि मिल सकै छियै। ये बहिन, हाँ, ये हिनकर बेटा ने बढ़े ने बुढ़ाए तरह तरह पकठायल जाइ है, किया ने एकर बियाह करबा देथिन लड़की, लड़की देख कऽ। ये बहिन, अहाँ की कहै छियै जे केना एकरा हम बियाह कऽ देबै? ये आँय, एखन जे छै से हमरा छोड़ाके माछ के पानियो नहि एलै हन आ पचमा मे 5 बेर फेल भऽ गेलै। तब वएह तऽ तोरे तोरे पकठा के खिया गेला, ओहि लए बस ओना दही। देख केना बच्चा होइ छै सब बुझै छियै। गे दाय गे दाय, कोन की बात है ने, कतऽ जे छै बोल भी की से तोरा होश नहि छौ? चाची लगथुन ने। आँय तऽ सुनलखिन अपना केना कान बुझै छै तऽ नहि बजबै, कहै छै ई पकठा गेल छै ने। खैर, की सब बात छोड़त ना। हाँ, कतऽ तऽ सज सवेर के जाइ छथिन तैयार भऽ कऽ? ये आँय? बहिन, हाँ। ये नहिरा जाय के लेल एते तैयारी भेलियै हन आ एक भोरे से सबटा बना सोना कऽ आब कहलियै कि जे जाइ छै ने, एहि छौरे के ताकै मे जे छै से हमरा एते बेर भऽ गेलै। नैहर जाइ छथिन। गे माय गे माय, हमहूँ तऽ नैहरे लए तैयार भेल छियै। हाँ। हमर भाय भौजाई दिल्ली से आबि रहल छथिन। ओ। हाँ, की ताहि दुआरे कहलियै हुनके सबसँ मिलऽ जाइ छै। ओनाहितो हमर छौड़ा के 25 दिन के छुट्टी छै स्कूल में, तऽ कहलियै घुमि फिर आबै छी, जतऽ जतऽ मन करे ये ततऽ ततऽ। बहिन, हाँ। कहलहुँ जे 365 दिन तऽ देखियौ बाल बच्चा के स्कूल रहै छै, तऽ ओहिके लेल गार्जियन तऽ पेरा रहै छै। की कहूँ बहिन, 3 बजे भोरहरिये में हमरा उठऽ पड़ै छलै एहि छौड़ाके लेल जे छै से फेर नाश्ता पानी बना कऽ फेर तैयारी कराबू आ फेर स्कूल भेजै छलै। वएह तऽ हमरो हाल, 365 दिन पेरा कर जाइ छलियै। हाँ। पेरा कऽ आब जे 25 दिन के छुट्टी है, ओहिना बच्चो के घुमेबै, अपनो घुमबै। अपनो। हाँ, सवेरे उठू नहि पड़तै। ये आ बहिन, बहिन, जानै छियै जे 335 दिन भेला, आब जे स्कूल गर्मी छुट्टी भेल हन तऽ हमरा लगैया माथा एकदम हल्का, मन होइया कि जे 25 दिन जहाँ तहाँ एकदम घूम लो, माथा एकदम हल्लुक कऽ लो। खैर, नैहर से अयथिन ना तऽ फेर से मिलथिन। किया ठीक छै, जाइ छियै। छोड़बा कतऽ हमर चलि गेलै से नहि पता। हम तैयार भऽ कऽ अब ओकरा खोजि रहल छियै, आब कतऽ लापता है नहि है। देखलखिन हँ? गे दाय गे दाय, ये अहाँ के चूना लाल के साथे नहि बे ओहि गाछी में झूला झूलै छलै हमरो छौड़ा। हमर छोरा झूला झूले है? हाँ, मैया के मैया, ओहि आम गाछी में झूला लगेने छै आ झूल रहल छै। जाउ ने, हमरा लेट भऽ जायत दरभंगा चल ने, से आब बहिन। लेट नहि होइ छौ, ने? हमरा 3 बजे बस छै आ कहूँ छूटि गेलै तऽ एहन होइ जे बस स्टैंड हमरा नहि ये राखत। बहिन, जाथिन ई जाथिन और छौड़ा के जाइ छी कान पकड़ के रेडी बजा देबै हम। ठीक छै, जाउ, आइबे तऽ मिलबै। बाय बाय बाय। आमावाला गबला बाबा हो झूलावा झूलाये छी बाहो जरा झूला हम झूला बाई मांगा त मांगाई छी बाहो जरा झूला हम झूला बाई मांगा त मांगाई। रे तो डिबा बहुत जान झुलवा झुलबे तू। हाँ? ये बुनिया तू मालिक किया आय, हम तो उन्हें तो गाना गावे चले ना। ओ तोरा और गाना नहीं सोचला जे इएह गाबै छलै? हाँ बाप ले बाप। हाँ। गे गे बुक बुक हुआ चमचमौआ चाली पेल के कत तैयारी छे? कैला कहियो से हम कैला तैयार छी एते? आँय, कैला कहियो कि हम कतऽ जेबै? कहीं ना कहीं ना मैं कहीं ना कता जबी कहीं ना। बुझ तू बुझ कतऽ जेबै। ओ हमरा बुझाइया दिल्ली न तऽ पटना जेबे करबी, जबी ना जबी ना। नहीं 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 रे, दिल्ली पटना नहीं जेबै। बुझ ना तू, बुझ ना, सोच ना कतऽ जेबै। कतो जेते? कतो जेते? मोची गाँव, मोची गाँव, मोची गाँव। हाँ, हमरा बुझ गेलै, बुझ गेलै। ता ता हम जेबै अपन नैहर। नैहर? हाँ। यानी कि हमर नानी गाँव? हाँ। ओए ओए, आ दिचका दिचका दिचका, हम नानी गाँव जेबै। दिचका दिचका, अरे नानी गाँव जेबै, नानी गाँव जेबै। बाप रे, म्या गे। नचते नचते तो रह जो, रह जो, पूरा दिन बिता दही, दिन बिता दही। या तेरी जेबे कखन? कखन से हम तैयार भ क साड़ी आर पेर क सब सामान तैयार क क बैठल छी। बता छिछिया बौआ के चारू बगल हम तकली आ से तू नहीं मिले छले हन, आ अब तक झूला झूले छे हैं? मत की तोला हम पूछने चलिए नानी गाँव ला जबी त तू हमरा कोनो जवाबे नहीं देली त क्या नहीं एलिए झूला झूले जब ला? भोरे भोरे हम पुआ पकबै छलिए तो तोरा समझ जाए के चाहे ना कि कतौ जाए के तैयारी है। हम की जाने के लिए? हमरा बोली कि हमर गर्मी छुट्टी है नहीं स्कूल के, ताहि दुआरे पुआ पकबै छी हमरा खाइ ले। अच्छा, आब तऽ बकवास करबे कि जेबे करबे? चल चल ना तऽ, नानी चल। गाँव, नानी गाँव जेबै, नानी कम से गाँव। कम पता हो तो जा रे, दिन भर हम नहीं छोड़बा रे। अरे एलै गर्मी छुट्टी, खाली भगल मुट्ठी हो। एलै गर्मी छुट्टी, खाली भगल मुट्ठी। छोटा विद्यार्थी सब न पाई दैया हो, नहीं पाई दैया। जाइ छी घर पर कनिया गारि दैया, जाइ छी घर पर कनिया गारि दैया। ततेक बदमाश भऽ गेल हन विद्यार्थी सब से नहीं जान। उसको ओना के समझा दिए हम, ओना के समझा बुझा दिए कि 10 तारीख से गर्मी छुट्टी है, तैसे पहले जो है आपको 9 तारीख को स्कूल के फीस जमा कर देना है। आ से छोटा सब क्या किया, 8 तारीख से स्कूल से फिरार हो गया। बुझिए तो स्कूल फीस कोई जमे नहीं किया। अब 5 गो मास्टर के जो बहाल करके रखे हुए हैं उसको हम कहाँ से तनख्वाह देंगे, कहाँ से वेतन देंगे? इसीलिए जो है हम विद्यार्थी के घर पर जा रहे हैं, उसको गार्जियन को कहेंगे जे स्कूल का फीस जमा कीजिए, नहीं तो 25 दिन का गर्मी छुट्टी है, हम लोगों को भूखमरी हो जाएगा। हैं? और ऐसा हो मास्टर साहब जो है तगादा कर रहा है हमको, जिस महीना का वेतन दीजिए, इस महीना का वेतन दीजिए। पूछिए हम कहाँ से देंगे? तोरा चक्कर में हमरा से एते अबेर भऽ गेल आ 3 बजे के गाड़ी छै, कहूँ छूट नहि जाए। जल्दी चले, टुनकी बात है ने आई खेले ला छै। लालमुनिया देवी कहाँ जा रही हैं? हम आप ही के घर पर आए हैं का सर। मुझे कि नहीं मुझे अच्छा, हमरा- आपसे हमको जरूरी काम था हैं? सर जरूरी काम, लेकिन अखन हमरा जे छै से आधार कार्ड नहि बनवावे के छै। अहाँ जे छै से अखन हमरा जाय दिअ, किया अहाँ मिला नहि अरे हम आधार कार्ड बनाने वाले नहीं हैं, बुझे कि नहीं बुझे? तऽ हम पेन कार्ड बुझि गेलहुँ, आधार कार्ड अहाँ बनबै वाला नहि छै तऽ पेन कार्ड जरूर बनेबै, लेकिन अखन हमरा सर पेन कार्ड अरे नहि हम बनबै। पेनो कार्ड बनाने वाले नहीं हैं रे, हमको आपको एगो बात कहना है, बुझे कि बुझलहुँ बुझलहुँ। अखन गाँव गाँव जे छै घरे घरे विजिट करै छी, यानी सर्वे करे वाला, हम बुझि गेलहुँ। लेकिन सर अहाँ हमर बात मानू, हमहूँ जे छै आपको 20 बार कहते हैं ना, हम आधार कार्ड बनाने वाले हैं ना पेन कार्ड बनाने वाले हैं ना सर्वे करने वाले हैं। रे हम हुए आपको छलका था हमारी जवानिया, ये राजा उस स्कूल का हेडमास्टर हुए। सर नमस्ते। हैं? सर जहाँ पर नमस्ते। आपका बेटा पड़ता। क्या नमस्ते। झूना लाल क्या है समाचार है? ठीक है, नमस्ते। ओ, अच्छा नमस्कार सर। अच्छा जे हाँ। बात करे के हत ने तऽ 10 दिन के बाद उस जे छै से स्कूल के हम अहाँ- हेडमास्टर हुए। आपके बेटा का जो स्कूल फीस बाकी है वही पैसा लेने के लिए आए हैं। दाइ के दाइ, ए यौ सर जी, स्कूल अपना बेटा के फीस जे मांग लेलियै हमरा बेटा के स्कूल फीस, तऽ ओ तऽ हम 10 दिन के जे छै जतेक भेलै हैं। पिछला महीना में अहाँके एक एक रुपैआ के हम सबटा अपना बेटा जे भेज देलियै, लऽ कऽ हाँ, देलियै पिछला ने रे। महीना दऽ देलियै ने। अरे आपको पिछला महीना के जो है 1 महीना के बाकी है, बुझे कि नहीं बुझे? 450 रुपया है। गे दाइ, गे और उसके दाइ। बाद जो है गर्मी छुट्टी हुआ इस महीना का भी देना पड़ेगा। हाँ ए यौ सर, मिला के आपको जो है 4.5 और 4.5 900 रुपया जीएसटी लगा के। गे मिया, गे मिया, कथी के? हमरा बेटा के एहिमे ना जे छै पढ़ेबे ने करमे, एहिमे ना जे छै से सब स्कूल बंद छै, गर्मी छुट्टी, तऽ गर्मी छुट्टी में जे छै से अहाँके 25 दिन के लेल स्कूल बंद कऽ देलियन हाँ। आ फीस रुपैआ मंगनी का आबै छै? हाँ, हम अहाँ बड़ चतरी, हम जे बुढ़बा, हम बुढ़बा छी हैं? अरे गर्मी छुट्टी देलियै तऽ कहतियै हम पेट में नूरा खोचलू सर, हैं? कि लेबा लगा लू? अगे मिया, लेबा लगाउ या चाहे जे करू सर, लेकिन अहाँ जैसे मास्टर साहब छियै, लेकिन हम अहाँके किछु कहि नहि अरे सकै पांच छी। पांच गो मास्टर को जो है बहाल किए हुए हैं, बुझे कि नहीं बुझे? उसको मैं वेतन कहाँ से दूंगा, तनख्वाह कहाँ से दूंगा? जहाँ से अहाँ तनख्वाह दियौ, वेतन दियौ, चल लेकिन ना, लेट अगर होइ हम छौ। नैहरा जाइ छियै, हमरा 3 बजे के गाड़ी अगर छूटि जेतै तकर अहाँ जिम्मेदारी छियै। 3 बजे रहे, 4 बजे रहे आपका बॉस, हमको मतलब नहीं, हमको पैसा दीजिए स्कूल का फीस, इछारा पढ़ा है उसका पैसा दीजिए। पैसा हम पिछला महीना में टोटल दऽ देने छियै गोट गोट के। एहि महीना में गर्मी छुट्टी यऽ, हमर एहि महीना में बेटा नहि पढ़त तऽ अहाँ कथी के हम पैसा 1 रुपया नहि देब। जाउ हटू। है, है, है। एहि महीना के पैसा नहीं देंगे, एहि महीना पैसा के दीजिएगा पैसा। नहीं दीजिएगा या? कहलहुँ जे आँय? 1 रुपया नहि देब पैसा। ज्यादा अथी करब तऽ थूक लगा के पैसा के गिनैत रहब। चुपचाप आँय? रहू। आय, आय मौगी। हके। देगा, देगा, पैसा नहीं देगा कि नहीं? कहलहुँ नहि पैसा सर जी, अहाँ चुपचाप चलि जाउ, जतऽ जाइ छलहुँ ततऽ चलि जाउ हमरा अङ्गना सँ। अङ्गना तऽ हम जे छै से घर दुआर बंद कऽ के जाइ छियै, तऽ बैठ कऽ कथी करबै? झालि बजेबै, बजबैत रहू। ये, ये भछिया, ये निमझनिया, ये, ये सिया के दे पर हरी बजा खतौ, ये, ये ठनका खतौ सिया के दे पर, बुझियौ। ओना तऽ मास्टर छी, हमरा गारि नहि पढ़े के चाही, लेकिन की कहै छी, दिल जरै है तें दुआरे गारि पढ़ि रहलियै। ये जो फ्री में जे बेटा के जे पढ़ेबे तऽ बेटा सक्सेसफुल नहीं होता, ओहिना जे है लबरा लुच्चा या जे आवारा पागल भऽ जेतौ, बुझला कि नहि बुझला? बेटवा डाही देखियौ तऽ एते बजे के बादो नहि पाइ देलकै। आब की करिए, आब की करिए? जाते हैं दूसरा घर विजिट करके देखते हैं। मैं गे की रे? दूसरों में अपना हो तो खाई थी, नानिए गाँव में दाल भात तरकारी पापड़ ई सब खाई थी। जे चुप, कहीं भी जाए तो घर से खा के निकलबाक चाही, बुझली ना? नहीं कहे घर खीर तो बाहरो खीर, घर से तू खा के जेबही ना तो तोरा हर जगह मिलतो। अगर घर से कहूँ भूखले चल जेबही तो कतौ नहीं मिलतो, जतऽ जेबही ओतौ भूखले रहबे तू। तो ताहि दुआरे घर से बेटा खा पी के तब कतौ निकलऽ के चाही। तो तोरा भरि पेट तू खुआ, भरि पेट हमहूँ खाइ छियै। मैं एगो बात की हौ? कह ना। नानी गाँव जेबे तो मामा से पैसा मांगबे 50 गो, हाँ, आ नानी से से मांगबे 50 गो तो एकटा हो जेते, आ तू दिया 1 रुपया की। बक की बा, बक बक। पिछलो बेर गेल रही तू एहने केने रही रे, एहने केने रही, पैसा खातिर तू घिना देने रही मामा के, घिना देने रही। एना नहीं करना बेटा, की कहती होता के लोग सब कि फोपी के बेटा देख त बुझि नहीं के फोपी बेटा के पढ़ल लिखल नहीं है, तू नाम गिन बजाय छी आय? आ नाना के शेरू परेशान कर देने तू। ए तो नाना का परेशान कर बनाए और बुलवा के समझा दिए हमला से दूले लतो, नहीं तो दिखा देबे ओकरा हम। कथी दूर रहता है, केन का ठोड़ पकड़ के पटक देने हमरा बाबू के तू। हाँ तो पहले हमरे ने पटक देने चलाए। अरे तोरा कान पकड़ के त की भगले नाना ना होतो रे, आ तू ठोड़ पकड़ नाना के मारबी हे? ये ना मारबे, हमरा मारते तो हमू मारबे। चुप भलवार भात दिया ना खा। अब नहीं करबो। अब ना खबो, अब ना खबो। खाए बंद मार का ध्यान मुंह में तोरा। हाँ दो ले आ। हम तो हाथ ने धोल है, हाथ ने धोल है, केहन हंसे नहीं जाए। ले बैग तक निकाल, बैग तक निकाल जल्दी। जल्दी जा, जल्दी बैग निकाल घर से। भिजा ले कपड़ा, भिजले पर कजे नानी गाम भिजा ले। भिजले मत की नहीं भिजले करे छा, जल्दी बैग निकाल, जल्दी बैग निकाल जो। आप तो नानी गजी है भाई, ओए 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 आ जा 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 दिख दिख जा नानी गाम में बड़ी मन लगते गमे बेलोगे। अरे भ गेलै, भ गेलै, तू किया धरफड़ाइ छा? हम गलो लगा ले लिए मत की, हमर ई पकड़, ई पकड़, हमर जूता ले चल चल जल्दी। देखी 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 केना करे, यो गोल लगा दी ना, एक नंबर के कुत्ता बिलाई ढुक जेतै। चल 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 आ लेबै टेम्पुए में, चल जल्दी चल चल टेम्पू के नारा कर। आए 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 आए, कहाँ जा रहा है तुम, कहाँ जा रहा है रे? आए? ओ चल जी, प्रणाम चल। प्रणाम प्रणाम। ए छोटा, तुमको वो ना क्या समझा दिए हैं जब 10 तारीख के गर्मी छुट्टी है तो 9 तारीख के जो है स्कूल के फीस जमा कर देना है, और से तुम लोग 8 तारीख का फिरार हो गया। एक बार तुम गार्जियन को कहा रे जे फीस बाकी है? एगो बात सुनथिन, जे बाकी है सब बाद में चुकता उकता होते, अखनी हम जा रहल छी। चल बेटा चल। कबिल बाती है या कबिल बाती है, है बेटा को पढ़ा लिया, पैसा देने का नाम नहीं है। जो मास्टर साहब अरे चल जी, एगो बात पहले बुझ लिया अहाँ हमर। हाँ। गर्मी छुट्टी है तो हम कतौ घूमे ला जबै के नहीं जबै। हाँ। नानी गाँव हम जा रहल छी घूमे ला, नानी गाँव में बड मन लगते है। ओए, ए, तुम ओए। कहीं घूमो, अपना नाना गाँव घूमो, मौसा गाँव घूमो, चाहे फूफा गाँव घूमो, लेकिन स्कूल का फीस देगा ना पाँच पाँच गो जो मास्टर को रखे हुए हैं बहाल करके, उसका तनख्वाह कहाँ से देंगे हम? हैं? चल वो हमरा दिया जा। घर बैठ करके हम वो तगादा कर रहा है। अरे अगला महीना में लो लाब जब बचल कुचल हाँ। आ पैसा छी। जे बचल ना से- ना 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 ना, ई गर्मी छुट्टी वाला जो महीना का पैसा देना ही पड़ेगा। हाँ? आ पिछला जो है 2 महीना का से बाकी है 1200 रुपया है जीएसटी लगा के। लो भाई। जीएसटी लगा के 1200। आई गर्मी के छुट्टी तय महीना के पैसा हम किया देबै? चुपिया। किया देबै? फिर ये हम पैसा दे देबै, लुटाबै छी पैसा हम। झाड़ू मारने वाली अलग है, उसके बाद जो है चाय पिलाने वाली अलग है, पोछा लगाने वाली अलग, सबका जो है जोड़ के ना बताएंगे हम। तो सबका हम ठेका लेकर घूम रहे हैं आए कि हम ही पैसा देंगे? ये यार- आप ने खटाते तो आपने दीजिएगा, हम काहे के दे? आप बच्चे को पढ़ाती है ना? हाँ, तो अपने बच्चे को पढ़ाते तो पढ़ाने का उसी का पैसा दीजिए, हम वही पैसा मांग रहे हैं ना, हम गलती सलती थोड़ा मांगेंगे। हाँ, तो 2 महीना का 600 रुपया हुआ, वो हम आएंगे नहीं हर से तो दे देंगे। ए! चल रे बेटा, चल रे बेटा। ज्यादा काबिल नहीं बनी, ज्यादा काबिल नहीं बनिए। अरे बुझा कि काबिल नहीं? कथी नहीं ज्यादा बने? काबिल बनता है तो 3 जगह मुंह मांगता है, बुझा कि नहीं बुझे? ए, हम नहीं आँख काबिल देख है। के चलेंगे तो एको बार हाँ। में घूम खेंगे। देखिए आप जो है बच्चे का गार्जियन है, बच्चे को ज्ञान सिखाते हैं, शिक्षा सिखाते हैं, तो उसको जो है फ्री में फ्री वाला काम नहीं कीजिए। मेहनत करते हैं दिन रात जो है बस मास्टर पढ़ाता है इसको। मास्टर साहब। यो से लेकर यो रवा से लेकर के जो है हाँ। पढ़ाता है, अवा से लेकर यो रवा तक। अखन तक ए बी सी काका लेकर की जे तक। हमर बेटा अखन तक काका की की नहीं सिखने हा, नहीं सिखने हा। अरे आ नहीं हुनका सिखा मार त- जोड़ के कहै छियै हम अखन जा रहल छी नैहर, डिस्टर्ब नहीं करथुन। 600 रुपया बाकी है, हम नहीं 600 नहीं, 1200 हुआ। 2 महीना का 600 हुआ। हुआ ना? हाँ। उसके बाद आपको बोले नहीं जब पोछा लगाने वाली अलग है, हम सब चाय ठेका पिलाने लेकर वाली नहीं अलग घूमते है। हैं। अरे अरे, अरे, चल बे, मैं, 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 ले तू भाजे। हमरा नहीं होता बकतूती करके। चल बेटा, चल। हाय, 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 नेवछनिया। ये जैसे पर तू छल छल कहै छै ना, से से नहीं ठीक तो गए। ये नेवछनिया, चाहे छी बेटा के फ्री में पढ़ा ली, हैं? कहियो सक्सेसफुल नहीं होतौ, आ कहियो विद्वान नहीं बनतौ। ओनाहिते जे अल्लाह ढाला बन के रहि जेतौ गए, ओनाहिते हल्ला ढाला बन के रहि जेतौ। धोथिया कहीं के, बुझियौ तऽ। अते कहै के बावजूदो नहीं पाई के दिए के नाम लेलकै। अभी कहिया लौटतै 25 दिन के बाद, तकर बाद हम तगादा करबै। छूटा छूटा जब से हमको स्कूल छूटा कि हम रोड पे आ गया, जब से गर्मी छुट्टी आया कि हम भिखारी बन गया। दियो दियो कोई 2 रुपया कोई 5 रुपया गरीब मास्टर के दियो। सुनै छियै ये माता बहिन सब, दियो दियो 10 5 ये रुपया ने दियो। बत्तख सर के ने, ये ने बत्तख सर। 5 रुपया, ये। दिमाग खराब छौ। आँय, ई भिखारी छै, भीख मांगे छै त ई बत्तख सर कतऽ से देतौ तोरा स्कूल के? हाँ। ये बत्तख सर छै, हमरा स्कूल के विज्ञान पढ़बै छै। गेदा गेदा, इएह छथुन तोहर स्कूल के मास्टर? हाँ, हम इसी बत्तख छर। आ ई हाल अहाँ सबके कारण भेल हन। कथी हम सब कैलहुँ जे हमरा सबके कारण से अहाँके ई जे छै से भिखारी बनल छियै आ रोड पर घुमि रहल छियै? चुप धोसिया कहीं के, तोरे सबके कारण भेलो हन, तोरे सबके कारण। यौ सर, हमरा सबके कारण कथी भेल जे अहाँ स्कूल पर देखियौ तऽ ई रोड पर अहाँ भीख मांगि रहल छियै? भेलै नहि, हेड मास्टर जाय अहाँ सब लग फीस मांगे ला, अहाँ सब दै नहि छियै, आ वएह के कारण हमरा सबके वेतन नहि यौ मिलल हन। सर जी, हर महीना तऽ हम जे छै बेटा दिया फीस भेजे दै छियनि हुनकारा, पिछला महीना में देबे केलियनि, आब एहि महीना के कहै छियै तऽ एहि महीना में तऽ गर्मी छुट्टी भेलै हन, तऽ गर्मी छुट्टी तऽ 25 दिन तऽ स्कूल बंदे रहतै, तऽ कथी के हम फीस देब? हमरा बेटा के थोड़े अहाँ सब पढ़ेबै। गर्मी छुट्टी भेलै तऽ की भेलै? हाँ, हम सब पेट में लेबा लगा ली, रोटी भात नहीं खाओ। अहाँ सब की चाहै छियै? भीख मांगू तऽ ठीक है, हम सब जाइ छी स्टेशन में भीख मांगब। आँय? ए, हेड मास्टर के चल पाई दो दी, अकरो सबके दो देती। ठीके तू कहले बेटा, सहिए जे छै से बेचारा के पैसा जे छै से आब एहि महीना के लेल कहि रहल छै तऽ दऽ दी। हे यौ, यौ सर जी, हे एने सुनू, सुनू, अब सुनू की सर। कहै छी, और बेइज्जती करो हमरा? नहि सर जी। हाँ, कऽ लिअ, अहाँके- कऽ लिअ बेइज्जती। नहि, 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 नहि। जाइ छी, हमर किस्मते में लिख लागल भीख मांगे के लिए। चलू जे हेडमास्टर के हम दऽ देबै फीस, जे अहाँ सबके वेतन मिलत। बोतू बहा के खाएंगे लेकिन मास्टर गिली नहीं करेंगे। कैसा युग है आजकल का, हाँ? बच्चा सबको पढ़ा लेता है और गार्जियन सब उसका पैसा नहीं देता है। गर्मी छुट्टी हो गया तो ये इसका मतलब क्या, पेट में लोग लेवा लगा लेगा, हाँ? लेवा लगा लेगा। मैगी, मैगी, मैगी। की? देखी ना मदन घाचा घाच छल। हैया देखी ना। घाचा छल? हाँ। रे, ई तो यो कुछ चल, यो। हाँ? यो। यो चल, हमरा चिल्लाओ। प्रणाम चल, प्रणाम। तू चुनालाल? हाँ हाँ बदन गजा गज चल हम ही छी चुना लाल। यौ कहाँ जा रहा है? अहाँ सर छियै? हो गए मैं। लेकिन लगे है कि जेना ढील लिख के दवाई बेचल तेहन मुंह काना होलिया देखी तो बैग सैग टंगने। Shut up, shut up. सब आपको बदर से हुआ है, आप लोगों का बदर से। हमरा हैं? कारण? हाँ। से केना? अब बच्चा का फीस दिया है, फीस दिया है, हाँ? बच्चा के फीस हर महीना दैते छियै, खाली बस 2 महीना के फीस बाकी है आ ई महीना तो छुट्टिया भऽ गेलै 25 दिन, तऽ एहि महीना के फीस हम किया देबै? काहे नहीं दिए, काहे नहीं दिए आप लोग? नहीं दिए इसीलिए हम लोग का ये हाल है। हाँ? कि रास्ता पेरा दवाई बेचने पड़ता है। देख रहे हैं क्या है, दवाई है, अठगोरबा मारने का, ढील मारने का। हाँ? तोले बनी इतिहास सब्जेक्ट छोड़ का अहाँ दवाई बेचे लगलियै। ए तो क्या चलेंगे, क्या करेंगे बताओ? गे स्कूल में यह इतिहास किताब पढ़बै छलखिन। इएह सर? हाँ। बुझक आइयो सर, अहाँ अतनिक पढ़बै छलै तऽ पढ़ाई लिखाई छोड़ के अहाँ की करऽ लगलियै? किया नाम अपन बुराबै छी? अरे क्या तले, आप बताइए, आप लोग पैसा नहीं दिए फीस स्कूल का भले है, इसी के कारण वो हेड मास्टर हम लोगों का दरमाहा नहीं दिया है अभी तक। हाँ? फंसे हुए हैं अभी तक। दरमाहा नहि देलक ताहि कारण अहाँ ई करै छियै? से किया यौ? घर में 1 महीना बैठ के खा नहि सकै छलियै या? ए, पैसा रहेगा तब तो खाएंगे। हाँ, पेट में लेवा लगा लेंगे, भूखले मर जाएंगे, घर परिवार नहीं चलेगा हम लोगों का। गे हाँ? गे मैं चुनी ना की रे? कहलियै कि छल जी सबके आब एहन दाछा भऽ गेलै, खाइयो पलाफत भऽ गेलै, एना कहली ना की? पैसा जे रखने छी हाँ। से पैसा दऽ दी ना छल जी के। अरे बौआ, लेकिन नानी गाँव जाइ छली से? अले छोड़ ना, नानी गाँव हेतै तऽ कहियो जा सकै छी। की कहलमी मैं दऽ देबी हिनका सबके पैसा तऽ कम से कम हिनको सबके तऽ घर परिवार चलतै। आँय सही कहै छी बेटा रे, अपन नैहर तऽ हम बादोमे जायब, लेकिन हिनका सबके हालत हमरा आरके वजह से एहन है, नहि होबाक चाही, एहन नहि होबाक चाही, कियाकि तोरा ज्ञान दै, शिक्षा दै। हँ, हमरा बड़ माने कन ई छल जी सब। सर कहलो कि अहाँ चलू, अहाँ चलू हमरा साथे हेड मास्टर के घर पर, आ ओते हम हुनकर सबटा जते फीस हमर बेटा के पढ़ाई के बने है सबटा दिए देबै आ तब अहाँ के वेतन दिया। ठीक छै? बहुत बहुत धन्यवाद। चलिए चलिए। क्या करेंगे आए, क्या करेंगे? ई विद्यार्थी सब जो है स्कूल का फीस नहीं दिया तै दुआरे भूखमरी धर लिया है। हैं? अब यह दुकान को साफ सुथरा कर रहे हैं, यहाँ में खैनी बीड़ी हाँ और सिगरेट जो है बेचेंगे। क्या करेंगे? 25 दिन के बात है, 25 दिन क्यों ना जो है काट लेंगे, उसके बाद जो है फिर पढ़ाएंगे लिखाएंगे तो विद्यार्थी पैसा देबे करेगा। और के दुकान यह छे में। ओ, ये है। हाँ। गोर लगे छी सर। आय फिर आ गए आप झगड़ा झटी करने के लिए, फिर आ गए हैं, जाइए यहाँ से जाइए। यौ सर, हम कैला झगड़ा अहाँ से करब? हमरा तऽ देखै छियै जे हम चिन्हबो नहि करै छलियनि हिनका बतक सर के, आ हिनकर देखियौ सकल वेशभूषा देख हमर बेटा जे चिन्हलकै, तऽ ताहि दुआरे हम जाइ छलहुँ नैहरा लिअ फीस ले अथी करै छलहुँ। 500 रुपया हमरा तो बेटा अब जाके आपको पता लगा है, हैं? अब पहले से जब कहे थे कि इस चीज आ गया है, देखिए तो मेरे मास्टर का कैसा हाल हो गया है, तब आप नहीं दिए, लेकिन अब आए हैं पैसा देने के लिए। अच्छा लिअ, 500 रुपया फीस भेल आ 500 हम जे छै से आब अगिला महीना के लेल हम दऽ देलहुँ। भऽ गेल ने ठीक है, सर? ठीक है, ठीक है, जाइए, चल, जाइए। चल बौआ, ये जाइए हुआ सर। इंसानियत वाला गप। चल, जब चल बौआ, बच्चा के चल, पढ़ाए तब फीस दिए हैं, आ तखनी से ये छोटा कैसा हाल तू बना लिया, कैसा हाल बना लिया तुम हैं? की एक करबै मास्टर सर? हो करके अब इस जो है तुम इस अवस्था में आ जाता है, कितना शर्म की बात है का। की करबै सर, 1 महीना से वेतन नहीं मिललै, रोड पे आबि गेलियै ताहि दुआरे भीख मांगे पड़ल। रोज घर वाले हमरा गरियाबै छल, अब की करती, भीख मांगे के रास्ता नहीं दिखल। पैसा देते हैं तो सब दिन मुर्गा मसाला बना के खा जाता है, सब खेही पिए में लगा देता है। ये कुछ राख जोगा के रखेगा घर में तब ना इमरजेंसी में काम देगा, हैं? जखने इमरजेंसी आ गया गर्मी छुट्टी वाला, अखनी रहता तो निकाल के खाता कि नहीं, बुझता? मास्टर होते भीख मांगने वाला काम शुरू कर दिया, ये हमारा 25 टाका पा देगा, जा इधर से। आला 500 रुपया साबुन ले करके अपना हुलिया को ठीक से साफ सुथरा कर लेना, बुझा? आ कपड़ा लत्ता बढ़िया जगह पेर करके, आ मास्टर नहीं छिछा बिछा बदल के आओ, बुझिए। जा। ठीक है सर, ठीक है सर। ए, आई गे, हैया, ए, चल जी के दुकान। आ, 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 प्रणाम चल। ए, प्रणाम आई, सर। फिर तू आ गया रे, फिर आ गया तुम, आय? तोर में एक नंबर का झगड़ा हुआ है, एक नंबर का झगड़ा हुआ है। सर। चल आहे काचे लहन। हमरे कहाँ से? हाँ, हाँ, हिनके का समय लिए हन। कौन कहाँ से? हम काज ई छलै कि जे फीस बाकी छलै ने हमर बेटा के पढ़ाई के, हैं? ओ वाला पैसा हम दै ला एलियै हन, कियाकि ई सर के मुंह कतऽ छुपाबै छी, सामने आओ, सामने आओ। ए, ई सर अरे के कौन देख- है? कही ना कौन सर है? अले ये नहीं मदन घच घच के छल। अरे बाप, देखो देखो मेरा मास्टर का कैसा हुलिया बना हुआ है। तो वह- हम नहीं पहचानते इसको जो कौन है, ई मदन घचा घसर है मेरा। हाँ सर, तब इएह अरे दुआरे हिनका बाप। देखली रास्ता में, हम जाइ छली नैहर तऽ रास्ता में देखलियै बेचारा दवाई सवाई बेचै छलै ढील लिख मारे के, तऽ हमरा दया आबि गेल तऽ कहलियै नैहर तऽ हम बादो में जायब, पहिले जे हमर बेटा के पढ़ाई के फिक्स बाकी अहाँके स्कूल के से दै लए अयलहुँ हन। कते कहै अरे छलै अहाँ आपको तो 1200। पहले है ना ये बात कहे कि 1 महीना का तनख्वाह नहीं दीजिएगा तो हम लोग का स्थिति जो है बहुत दयनीय स्थिति गंभीर हो जाता है। चल जी, हमला नहीं समझ में आयल एक बात कि यहाँ दुकान क्या खोल ले लिए? अरे उसी चलते हैं, गर्मी जो छुट्टी हो गया 25 दिन का, हाँ। तो कहे कि मेरा घर का खुराकी कैसे चलेगा, पेट कैसे भरेगा, इसीलिए हम व्यवस्था कर लिए हैं? ओ। देख रहे, झाड़ फूक कर रहे थे, अभी सामान लाके इसमें भरेंगे 500 रुपया के आ तब चलाएंगे। अच्छा। अच्छा। हमर बेटा के फीस कते बाकी छल? 1200 रुपया नै? हाँ। ई लिअ 1500 रुपया, 300 रुपया अगलो महीना के दए देली। बहुत बहुत धन्यवाद। एडवांस ई में भेल देली। इंसानियत वाला गप, ठीक। बुझलहुँ? ठीक छै। छोला छिलवा दियो अहाँ। खुशी हमर रह बेटा बाबा। नीक जकाँ पढ़े अब लिखे। जाओ हम नानी गाँव। जाओ नानी गांव जाना, लेकिन समय पर आ जाना 26 तारीख को। हाँ। अरे चल जी, एक दो दिन ले तो होगा तो आप नहीं मानिएगा हमको खाली। नहीं ठीक है, जाओ। हाँ। जाओ नानी ठीक गांव है। जाने के बाद एक आध दिन लेट हो ही जाता। अच्छा। हाँ ठीक है, ठीक है, चल जा ले। चल बेटा, जाओ। जाइ छी, ए, चल। इधर प्रणाम चल। इधर ही आओ। जी चल ये कहिए। कैसा पति है तुम हैं? मेरा प्रतिष्ठा को तो मिट्टी में लेटाएगा हैं? ये क्या हुलिया बना के रखा हुआ रे? अरे तो तुम क्या- एक मास्टर हो, टीचर हो, बच्चे को ज्ञान देते हो हैं? और तुम ऐसा हुलिया बना के देखे, हाथ में बाटी है रे। नहीं चल बुझिए नहीं, ना? दवाई दवाई। ये क्या धंधा तुम चालू कर लिया? खुदली मारने का, ढील मारने का, अटगोलवा मारने का दवाई बेच ले ना। भलमानसी का काम है तो घर जाओ आ ये हुलिया जो है चेंज करके आ मास्टर वाला छिछा बिछा बना के आओ, बुझा? तनख्वाह दीजिएगा तब तो। आ लो 500 रुपया लो, 500 रुपया लो, आ जाओ जाओ। देख लिए सब्सक्राइब बाबू अपने सब हैं कि 1 महीना का वेतन मास्टर सबको नहीं मिला तो कैसा हाल कर लिया हैं, कैसा वेशभूषा बना लिया, रोड पर उतर गया। ऐसा नहीं होना चाहिए। यदि आप अपने बच्चे को पढ़ाते हैं लिखाते हैं या गर्मी छुट्टी हो जाता है तो कम से कम स्कूल का फीस भर दीजिए ताकि मास्टर साहब को कोई तरह का दिक्कत नहीं हो हैं? आप फीस नहीं दीजिएगा तो वो विद्यालय कैसे चलेगा हैं? वो मास्टर का परिवार कैसे चलेगा? इसीलिए आप लोगों को कहते हैं कि बच्चे को पढ़ाते हैं लिखाते हैं तो स्कूल का फीस जरूर भरिएगा।